सब मिला कऽ 75 गो बोझा है। अच्छा। बुझाली मन सुखा? हाँ हाँ। आ तू जे है सब जे अथी के ध्यान दे दे रही है, तोरा घर लग में हो ना। ठीक है भैया। हाँ। ठीक है, हम ध्यान देब हम। ये सैया दही के बेटा बेटी सब ई ठंडी के मौसम में सब झटा घीच घीच के लऽ जाए घूरा में जलबै है। आय आ हम रखने छी भैंसी ले, पच पच गो भैंसी पोसने छी हाथी सन सन। आय ओकरा सबके सुखला खेत उपजबै छी तऽ ओकर घास भूसा के व्यवस्था करै छी अपने। आ से देख के छत ना फटै है। देखियौ तऽ ई खेत में छलै क्या हाँ, तऽ हाँ, तीन टा लाइन लागल तीन गो रहै। लाइन छलै तब पर हम देखने छलियै। है तऽ किया तू देखली रे, किया देखली? तऽ हम तऽ चल गेल छलियै कतौ धान काटे लए, वएह बीच में कोई पार कऽ देलकै। तीन गो खेत एतऽ से पार भऽ गेलै। देख लेतियै तऽ ललेटी के धऽ कऽ चाबि दितियै। हम देखबे ने केलियै। अच्छा, चिंता नहीं करा भैया। ताहि दुआरे तोरा कहै छियौ, कहीं तोरा घर हौ लग में, देखभाल कर। हम बुझले? देखभाल करबा के लऽ जाए केकरो हम। देख लिहे तऽ हमरा खबर करिहे। ठीक है। बुझले? ओना हम अखनी छी, अखनी हम छी। एहन कर ना। की? झट्टे में नुका रहबे। हाँ हो भैया। आइ संझिया के टाइम में भऽ सकै चोरबा अखने अबै। हाँ हाँ, ठीक कहलक। की? हाँ, एते हम नुका रहल छी। ओहिमे घुसिया। आइ हम पकड़े के छोड़बे, के लऽ जाए आ देखै छी आइ हम। एहिमे घुसिया, घुसिया एहिमे। पैसा होशियारी से रहिए, होशियारी से। हाँ, एम्हर आइ हम देख रहलियै हन भैया, चिंता नहीं कर, बुझल हक? ठीक ठीक। जखने चोरबा एतऽ पर एतै हाँ। आ बोझा उठेतै कि चट से कहीं ओकरा धऽ ललित लेबै कऽ देबै। चट से सीधा। हाँ, आ गट्टा धऽ कऽ ओकरा जे मचोड़ि देबै। हाँ। बुझले? आइ तऽ छोड़बै नहि, बहुते दिन से धपायल छी ओकरा पर। हाँ, 50 गो रुपया देबो तोरा। हाँ, हाँ। तारी पिए ला। हाँ। ठीक है, आइ देखक ओहि 50 रुपया ला हम की करै छी ओकरा आइ हम। ठीक। छोड़बै नहि साल के हम। आ, हल्ला देख, सुन जेतै ओना आबैत होतै तऽ। ठंडी जहिया चढ़ै है तहिया से तऽ लोक परेशान भऽ जाइ है। ठंडी समय केना करतै से नहि जानि। आइ जा रहल छियै, एहि झट्टाके बोझा एगो उठा लै छै खलिहानी से, किया तऽ हमरा बड़ ठंडा लागैत रहै कन। आ ओहोमे 2 बजे हमरा नींद टूटि जाइ है कन। झट्टा रहत तहन ने जरायब कनि कनि, आ ओहि आगि लग बैसल रहब। जर जवान तऽ कनितो बर्दाश्त कऽ लै ठंडा, लेकिन बूढ़ सूढ़ तऽ नहि बर्दाश्त करै है कन। आगिके जोगाड़ तऽ जरूर आइ कहिए के जेबै। इएह दलानमे से एगो झट्टाके बोझा उठा लै छी। जो जो जो, आइ तऽ धरबो इएह होकर। हाँ, देखै छियै बड़का बोझा तऽ आओर नहि उठत। हाँ, ई वाला उठि जेतै। इएह दही कहि जाइ छै, इएह इएह भागि जाब। पकड़ा। पकड़ा पकड़ा, पकड़ा हो, पकड़ या हो धरबा भैया हो, उठाया हो, उठाया हो, पकड़ा हो, पकड़ा हो। ए, आ गई ना, कितने तेज का भागे। रे लुंगी छूट गेल रे। झपक। रे लुंगी छूट गेल रे। धर। हाँ, हाँ, पकड़ा हो, धरबा हो, पकड़ा हो, वो भागे हो, पकड़ा हो, पकड़ पकड़। यहाँ सब झटका। हे, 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 हे। ला ला ला। हो। ए, बाप रे, ए, ए, भागे, ओ, भागे हो, भागे हो। धरो, धरो। ए, ए, पकड़, ए, बाप रे बाप। ए, ए, धर, धर, धर। ए, भाग ले, भाग ले, भाग ले। ए, ए, रे पोता चमक पोता। ए, बाप रे बाप। ए, पकड़ा हो। ए, ए, ये आ गए। रे सरबा कहीं के। बाप रे। आय। ए छूट ना जाए। ए, भाग ले, भाग ले। ए, ए, धर, धर, हो। ओ, छूट के भागे हो। हो, एक एक टांग हमर नहीं हो, एक एक टांग हमर नहीं हो। आब धऽ लेलियौ। बाप रे बाप। बाप रे बाप, ई तऽ चूना लड़का का है। ए, बाप रे, चूना लड़का का देखक। ई छीछा है तोहर। आय ला शरम नहीं होई हा। की करिए बौआ, एगो बोझे लऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? कहलकै बूढ़ भेल वृद्ध वृद्धा आ बचबे नाव। आ देख कते दौड़ले हन बूढ़ होके, बाप रे, जेना जुआन छौड़ा दौड़ले, 16 साल के छौड़ा तेना। बाप रे बाप। ई छीछा आय, ई अवस्था में लोग जाय राम राम करै है कि चोरिया के धंधा। आय हाँ। बुझियौ तऽ। शरम नहि लागे है कहीं चुनालाल कक्का के। हम कहले कोनो धिया पुता है। हमरा सेहा बुझायल। अच्छा देखता। हाँ। चल के नहीं, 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 हे, हे, भाई का, हे, पकड़, बाप रे, हे, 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 नाक धरल हौ, हे, हे, बाप रे बाप, कते तेज के भागे बुढ़बा, हे बुढ़बा के पकड़, पकड़ चुनालाल के। हे, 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 धरन हौ, बाप रे। धरन हौ, धरन हौ, ओ पकड़ा हौ, धरबा भैया हौ, बाप रे। बाप रे, पकड़ा। धरना रे। धरा न हो, धरा हो, पकड़ा न हो। अरे धरा धरा दे बाप रे बाप, पकड़ा दा। हे हे के माय के माय बाबू हो की हो गेलै? की हो गेलै? पकड़ा पकड़ा। बाप रे की हो गेलै? ले, खा ले, की हो गेलै? की हो गेलै? ये, ये, ये के मारे छै हमरा बुढ़वा के? छोटा कर, छोटा कर। बाबूजी, किया मार छोटा कर ना रे। की बात है? की बात है? नहीं, झटका चोरी करके भागल है। बात की है? देखथिन, अकर हाथ लगा लगा नीक ने के बात है? बात की है? छोटा कर देबै, मारते मारते। की बात? मारते मारते बुढ़वा के बुढ़वा के। केकरा अंगना में घुस के मारतै? आय? आय? केकरा अंगना में घुस के मारतै? हे, अहाँ जे बजै छी से अहाँ छिछा बुझि लिअ ससुर के। कथी ससुर के छिछा? छिछा बुझि लिअ। हमरा झट्टा के ढेरी में से ई रोज पुल्ला जे एगो का गायब गायब करैया। करै है। आँय? हम आँखि के सामने देखलियौ हन झट्टा के ऐसा भेड़ी में नहीं निकाल होइ रही। छै। हमर ससुर चोर चुहार नहीं है। ओ सतबरता है अहाँ के चोर चुहार नहीं है। पूछियो, पूछियो ससुर से। हाँ। अगर गलत हम बात होता हमर बाबू ने है चोर चुहार। आँख से देखियो ना अहाँ के बाबू के अहाँ आँख से। पूछ लियौ ना। झूठ बोले छी अच्छा अहाँ अच्छा सब। ठीक है ठीक है, हम पूछै छियै। ओ तऽ चिचिया जार लगै है तऽ ससुर के यान दियौ चैला जोड़ के। हाँ। जे धधरा ताप धधरा ई दूसरा के झट्टा जला देतै। आँय? बाबूजी, ई सब बात ठीक है? चोरी कनिया। नहीं कलखिन हन? कनिया आइ ठंडा बेसी छलै, कहलियै कतौसँ पुआर आनि के, आर हमरा तऽ देखते छियै भोरे नींद टूटि जाइ है, भोरे ठंडामे ठुठुरैत रहै छी, ओहि दुआरे पुआर गेल छलियै एकरेमे से लै लए। बाबूजी, अगर बहुत खिंगार लगल यऽ बहुत। बुझलियै? अगर ऐसन बात छलै तऽ कहैथिन रह हमरा, हम खरीद देतियै रह हिनका। कला गेलखिन चोरी करे? आइ काल्हि नहि जनै छथिन केहन जमाना छै। एगो झट्टा पर लागी, एगो झट्टा पर लागी, एना कलखिन। आय? एना नीक किया नहि करब? कलखिन हमरा ससुर के हाथ लगा के। खेती में ओहिना नहीं हमरा खर्चा ला अथी लागल है। बुझै छी कि हाँ, खर्चा ई सब लागल है। गलत बात हो। तू हमर बाबू के दौड़ैले है। देखियो उल्टा गलत पुल्टा बात बात के है। अहाँ बाबू के चक्कर में रोज भैया हमरा डांटे है कन कि घर तोहरा बगल में तू किया नहीं देखे छा। खेती में लागत लगबै छियै, कर्जा बीमा अखन तक बाकी है, ट्रैक्टर वाला के, खाद वाला के, हाँ। जन बन ओ के। सब हम आँय? सब बुझै छी। हमरा कोनो हाथी ना है जे हाथी ला बुढ़वा चोरी करे गेल छलखिन। रे तऽ चार चार गो सुतरी महींस पहिला हम रखने छियै, आँय? ओहि दुआरे झट्टा जोगा के रखने महींस छियै। रखते हिनका। ठंडा लगलै तब ने एतना ओकरा। एतना पोरा केकरा के नहीं दऽ दै छै? इजारा सन के दिन में केकरा के नहीं दऽ दै छै तऽ पोरा? मांगि के लेतै ना कि तोरा के? मांगि के हिनका पूछल कि कहीं नहीं दितै रह। 75 गो बोझा छै, 75 गो या 55 गो बचल हन। आँय? ऐसा नहीं होइ छै तऽ सब हमरे सासु चोरा के लऽ आयल। अब बूढ़ हो तो कनी दिमाग नहीं ना भसा दे, बच्चा नियन दिमाग हो जाए तऽ है। 20 टा बोझा गायब कऽ देलकै। हम जकरा पकाबै तकरा ने कहबै। देखियौ तऽ हमरा घर में कएगो बोझा है। देखियो। 20 टा आरो की हो गेलै? एकर नहीं, नाश्ता पे लऽ 20 टा गेलकै, बोझा के बात है तऽ दोसरो दोसरो तऽ चोरा के लऽ गेल होतै। नहीं, दूसरा के बात नहीं है। आई चच्चा पकड़े के ना तो 20 बोझा के एकरे के जुर्माना लेबो। केना जुर्माना? हाँ। जुर्माना के बात तो नहीं करू। लै ले घर में अखनी हमरा 2000 रुपया दंड अहाँके दिअ पड़त। 2000 रुपया? हाँ। कहाँ से? झट्टा 20 गो गाय भेलै तक्कर। कोटा झट्टा है हमरा घर में, चेक अरे कर लिया। नहीं है, लेकिन चोर धरल यहाँ के बाबू ने जो। हाँ तो ओकरा ठंडा लगलै तऽ गेलै लाबेला, एकर मतलब की? देखियौ, यानी दोसरा के घर उजाड़ के जलेतै। हाँ। ठंडा लगतै तऽ। घर में नहीं गेल अहाँके उजारेला? हैं? तो उ घर कहते में उ घर उजारेला। नहीं है, उ पूंजी नहीं है, पूंजी नहीं लगे ना ढोबा भैया। के हो झट्टा उठे नहीं चलू। हाँ, समझ रहे, चल गेलै। ओ छीन लेलकै, आब कथी लेबै? अच्छा सुन, अहाँ तऽ एकटा बुढ़वा लेलखिन नहीं, अहाँ सब ओते खेहरबो कलिए, ओते मारबो पिटबो कलिए। आय आब जुर्माना उर्माना कथी? अगर गलती भऽ गेलै तऽ हमरा हम हाथ जोड़ै छी, माफ कऽ दू। आइ के बाद बुढ़वा के हम कह दै छी ने बाबूजी, अगर कोनो नीक बेजाय तऽ हमरा कहथिन। झट्टे पूरे हिनका छलनि जरूरत, अगर ठंडी लगै छलै तऽ हमरा सबके नहि कहि भेलनि हिनका। हम सब ला देतियै अहाँ खरीद के, केना एहन काम करल? आब देखथिन तऽ बेटी दमाद आयल है, और सब की कहतै लोक? देखू भौजी, अहाँ कहै छी तऽ हम बात के बुझि रहलियै हन, आ बड़ बुजुर्ग है ताहि दुआरे हम बात के गम खा रहलियै। समझ, बूढ़ वृद्धा है की कहबै? दोसरा आदमी रहतै तऽ बिना हम डर लेने छोड़तियै नहि। हाँ। की तऽ बुझलियै, कहै छी अहाँ सब? पंचायत तक उतार देतियै, केस हो जेतै, केस कऽ देतियै हम, कोर्ट कचहरी तक पहुंचा देतियै हम। अपना समाज में छोटा छोटा बात पर अगर केस फौजदारी करबै, अगर पंचायती लऽ जेबै, बहु बात करबै, तऽ ई नीक बात नहि ने यऽ। देखियौ, एक तऽ बूढ़ वृद्धा से पूछियौ, पूछियौ कि आइ दिन के बाद एहन काज नहि ने करत। आइ दिन से नहीं हेतो हमरा से एहन गलती। आज आइ के बाद नहीं तोर कुछ छोड़ेबो। हाथ नहीं जोड़ू बाबू। चल चल। हाथ नहीं जोड़ू। हाँ चल। चल। ऐसे नहीं हमरा खरियानी में चोरी करे नहीं नहीं जतन का बाबूजी। बहुत बड़का गलती केलू। तोरा हमरा सबके बोले के चाही ना। एगो झट्टा के बोझा ने चोरबे ला गेलू, पूरा खेती राउंड मार मार के एकदम के दौड़े करके चोरी करे ला? बाबूजी मार झट्टा के बोझा रहे चाहे पैसा रहे चाहे सोना रहे, आखिर चोरी चोरी होइ छै, गलत चीज गलत चीज होइ छै, बुझलखिन ना? कुछो रहे मांगि के ले लेथिन हिनका अगर जरूरी रहे तऽ आइना कैला गेलखिन बिना पूछल केकरो चीज में केकरो जजात में हाथ ना। लगाबे। आइ आइ हम सबक सीख लेलहुँ, आइ हमरा सबक को मिले गेल, आइ के बाद हम एहन गलती नहीं करब। अरे कुछो लैके हेतै हम मांगि के लऽ लेबै ओकरा से, लेकिन चोरेबै नहि। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अरे हम सोचलियै कि ठंडा के समय है, ककरो में से झट्टा आनि के आगि तापै लए रखतू, आ से देखियौ केना खिंघारि खिंघारि के हमरा दौड़ा दौड़ा के राखल घर तक पहुँच गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?